राति भरि एहि सजावटमे लागल छलियै आ ई डिहबार स्थानमे अपने अठजाम शुरू हेतै आइसँ। तऽ राति खन जे है से एहिमे लागल छलियै आ एहि सजावटमे बुझियौ पूरा एक महीना खपि गेलै। आब अहाँ सब कहबै कि एक महीना केना लगा देलियै, गप्प मारै छियै कोन जे है से बड़का कलाकार छी या कोन जे है से देखै छी विस्तारसँ बनेलियै से एक महीना लागि गेलै, केना अहाँ बात करै छी। तऽ हँ ठीके कहै छी, ओना 4.5 घंटाके खड़ा ड्यूटी लगलैए आ एक महीना सेहो लागि गेलै। आब कहबै केना से देखियौ, ई जे सजावटके काम शुरू केलियै 28 फरवरीके, हँ ओहिसँ पहिले देख लियौ ई पेन्टिंगके कनि मनि काम जे हइ से सेहो सिखने छी, तऽ जे हइ से पेन्टिंगो कऽ रहल छियै, ओहो लिख दै छियै। आ आओर सजावटो कनि मनि जनै छी, कोनो बड़का कलाकार तऽ नहि छी, कनि कनिके सब काम जनै छी, ताहि दुआरे कनिएमे सब किछु रहि गेल छी। हँ अहाँ सब जनिते छियै आओर बहुत रास काम जे हइ से कनि कनिके सब जनै छी। तऽ हँ बात करै छली कि एक महीना केना लागि गेलै, तऽ देखियौ 28 फरवरीसँ चालू भेलै 10 बजे रातिमे, 28 फरवरीके समापन भेलै 12 बजेके बाद। अंग्रेजी हिसाबसँ तारीख बदलि जाइ हइ तऽ मार्च 1 मार्चके 2:30 बजे राति तकमे खतम भेलै। तऽ फरवरीसँ मार्च तक गेलै, काम होइत रहलै, तऽ एक महीना नहि भेलै। ओना तऽ 4.5 घंटाके खड़ा ड्यूटी हम आ हमर सहयोगी सब आओर अगाड़ी देखा दै छियै। देखियौ मोहन अइ, महेश अइ आ आओर किछु जे हइ से मन्दिरके सजावटमे आओर सब छलै आयल, तऽ मन्दिरपर फूल तूल लटकाबऽमे सब कोइ सहयोग कऽ कऽ अपना डिहबार स्थानके ई बात अइ, सब कोइ मिलजुलि कऽ सजावट केलकै। लेकिन प्रमुख रूपसँ जिम्मेवारी हमरा कन्धापर छल कि केना की करबै, तऽ ओ जे हइ से भेलैए। आब केहन लागल से अहाँ सब कमेन्ट कऽ कऽ बतायब। सङ्गे बुझिते छियै एखन रातिमे जे हइ से सामाजिक काम हइ ने, पूरा वार्ड हमर गाम अइ, वार्ड नंबर 1 सँ 4 धरिके चन्दासँ ई कार्यक्रम होइ छै। तऽ रातिमे तऽ नहि कोइ नजर आओत, लेकिन दिनमे औतै तऽ फेर ओहिमे से कमी निकालतै कि एहिमे एना होइतै तऽ ओना होइतै तऽ एना होइतै। ओना जे हइ से निकालैवला निकालैत रहत, लेकिन अहाँ सबके केहन लागल ई कमेन्ट कऽ कऽ बतायब। ओना जे हइ से आओर आओर डिजाइन हर साल हर तरहके बनबैत रहै छी। आ ई जे बीचमे भगवानवला जे अथी बनेने छियै मन्दिर, ओहो थर्मोकोलके डिजाइनसँ बनेने छियै, ओहो बुझियौ पुरना नहि टटके काटि कऽ ओकरो तैयार कऽ कऽ बनेलियै यऽ। ओना रहलै सजबैके बात तऽ बहुत रास सामान हमरो लै आ पुरनो सामान जेना रीयूज होइ ओहोसँ सजा सकै छलियै, बहुत डिजाइन होइए। तऽ एहिबेर विचार भेल कि सब बेर डिजाइन चेंज करऽके चाही आ एहिबेर जे किछु लागल एहिमे सब किछु नया अइ, कोनो चीज पुरान नहि अइ। तऽ अपने सबके केहन लागल कमेन्ट कऽ कऽ बतायब।